गोर लागै छी अहाँ सब आदमीके। आशा करै छी अहाँ सब आदमी ठीक है आओर हमहूँ ठीक छी। तऽ एतऽ हम अपन घरके सारा काम वाम खतम कऽ कऽ नहा सुना कऽ घरमे पूजा कऽ कऽ फेर निकलि गेल छलहुँ मन्दिरके लेल, जेकि बतेने छलहुँ हमर रोजके रूटीन यऽ पूरा सावन। ओना पासेमे मन्दिर यऽ, लेकिन हमरासँ नहि भऽ पाबैए रोज गेनाइ। आन दिन हम रोज नहि जा पाबै छी, ताहि दुआरे। तऽ देख सकै छियै एतुका किछु मौसम एहन छलै, खूब बारिश होइ छलै आओर बारिशेमे हम गेल छलहुँ हेँ मन्दिर। तऽ देख सकै छियै मन्दिर पहुँच गेलहुँ। मन्दिरमे जाकऽ महादेवके जल चढ़ेलियनि, पूजा केलियनि आओर बतेने छलहुँ अहाँ सब आदमीके, हम पूजा केलाके बाद हमर मनमे बहुत सन्तुष्टि भेटैए, बहुत नीक लागैए, दिलके सुकून भेटैए। तऽ अहूँ सब महादेवके दर्शन करू, देख सकै छियै, आओर महादेव अपन कृपा सब आदमीपर बनेने राखथि, सब गोटाके स्वस्थ आओर प्रसन्न राखथि, इएह महादेवसँ विनती अछि। तऽ एतऽ पूजा पाठके कऽ कऽ फेर आइ जे छै से शिवरात्रि छलैए, जे महीनामे शिवरात्रि आबैए, तऽ से तऽ देख सकै छी भजन कीर्तन भऽ रहल छलै। ओहिके बाद देख सकै छियै बाहरके किछु नजारा एहन छलै मन्दिरके बाहरके, बहुत तऽ बारिश हम आबि गेल छलहुँ छलै। मन्दिरसँ फेर हम आओर पहुँच हमर गेल खाना छलहुँ पीना घर। भऽ ओहिके गेलै बाद रेडी, खाना हम बना पीना लेने हम छलहुँ, थोड़ा करै सा लए जाइ पकौड़ा छलहुँ। तऽ तललहुँ हेँ। देखियौ, तऽ चलू देखाबै छी हम की खानामे बनेलहुँ हेँ, की सब, से अहाँ सबके साथ शेयर करब। आओर एतऽ घड़ीमे बाजि रहल यऽ 12:45। तऽ चलू देखाबै छी। देख सकै छियै खानामे हम की सब बनेलहुँ। तऽ एतऽ भात यऽ, दालि नहि बनेने छी, 2टा रोटी यऽ आओर एतऽ सलाद यऽ। देख लियौ, एके थारीमे हम सबटा लऽ लेने छलहुँ। आओर एतऽ ई हम फर्स्ट टाइम एतऽ जे अपना सब झिमनी कहै छै ओकर भुजिया बनेलहुँ, फर्स्ट टाइम भुजिया बनेलहुँ हेँ। पता नहि केहन बनल हैत, तऽ से नहि पता। आओर एतऽ हम छोला बनेने छलहुँ हेँ आओर एतऽ पापड़ यऽ। एहिमे देखियौ, ई केलाके तरुआ यऽ, बैगनके तरुआ यऽ आओर एकटा आलूके तरुआ यऽ। तऽ काल्हि सोमवारी छलैए, तऽ की कहै छै, रातिके चावल हम नहि बनेने छलहुँ हेँ, तऽ ईसब एखन बनेलहुँ हेँ।